देखियौ आइ की भऽ गेल जाय हँ आइ उल्टी होइए हमरा की चक्कर उल्टी आबैए होइए चक्कर आबैए किया यै तकर रौद निकलि गेलै कखन की करबै दिमाग खराब भऽ जाइए अकेला काम करैत करैत अहोरिया नहि बहोरिया खाइ लेल तऽ 10 गो आ काम करैके लेल भौजी रुको ने आ की भेल कचरा पड़ै छै आबै छै स्कूल से बाप रे कचरा पड़ैया बेसी अहाँ कचरा पड़ै वाली बेसी पढ़ै वाली भऽ गेलो ने एक बेर इहो होइए कनि झाड़ूए लगा दै छियै कनि दूगो बर्तने धोइ दै छियै कहू तऽ हमरा झाड़ू लगा बर्तन धो सबटा काम पड़ल यऽ जे आबै छै हम स्कूल से ऊँ तऽ कते ज्यादा दिन नहि चलत ऊँ छिड़िया जे छी से ओ बापे भाई गेलन छिड़िया स्कूल जाइ छी बेसी पढ़ै लेल फेर कथी कहला भाई देखियौ ने बाबू हमरा कहै छै झाड़ू लगबै लए नहि तऽ अहाँके की करतै पूजा करतै पागल स्कूल नहि जाय दै छै पागल आब एकरा भऽ गेलै स्कूल के हो। टाइम ई सब पागल भऽ गेलै हँ हँ अहाँ तऽ करिए रहल छी हम तऽ अहाँ कहिए रहल करिए छियै कि हम मशीन छियै बताउ हाँ? तऽ ई मशीन लग है के नहि आँय? मशीन नहि ओ तऽ फूल कुमारी ये छियै ई अखन पढ़े लिखे के लायक छै ने? पढ़ि लिख हँ आब जब पढ़ि लिख के आबे तऽ कहिए दिहे बाबू की की कऽ दै छन बाबू किछो नहि कऽ दै छन एगो खाइ छन से तऽ बर्तन धोबे नहि करै छन देख रहे छी हो जाए तऽ ज्यादा एक टाइम पर बेटी नचे के ज्यादा लगे पक्ष एक लऽ कऽ टाइम तकर बाद अथी करै छै हमरा संगे हम ठीक सब छै हमरा ने बेटी से लड़त रह बेसी पढ़ा लिखा कऽ कलेक्टर बनेथिन ने ताहि दुआरे ये हम सब नहीं पढ़लिए लिखलिए तऽ कि हम बेटो के पढ़ा बेटियो के पढ़ा हँ तऽ पढ़ाउ ने जहन बेटी जखन ने पढ़ि लिख कऽ देखै छियनि कतेक पढ़ै छनि की करै छनि हँ कि पढ़ै छनि कि की करै छनि से देखै छै डीएसपी कलेक्टर बन डीएसपी एसपी बना दी ओहि दिन मास्टर बा हमरा भेटल रहे बुझलिए कहल के बड़ पढ़े में अपन जूता दे अपन ल जूता दे कथी खातिर जूता देब हँ देखा जूता पहिरबै की करबा ओनाहितो पढ़ि सक चप्पल टूटि गेल हन नीचा मे दलान पर राखल छै टेंशन नहीं ला साँझ हम आनि देबऽ चप्पल नया खरीद के आनि देबऽ अक्कर चप्पल एक दिन लेबे है आ उलहन देतो 10 दिन बुझली ठीक छै बाबू हम जाइ छी जब न जब पढ़ जतऽ नहीं जब जा आइए आ हरदम जे लड़ैत रहै छी लड़बै नहि तऽ आँय? हँ लड़बै नहि एकर बेटी कहै छथिन कथी कहै? जे राति के दूगो बर्तन नहि धोइ दिन अथी कऽ दिहिन सबटा काज तऽ हम करबै घरमे जे कुछ होय ओ कहिए दे कि हम की हरदम की कऽ दै कहैत रहै। छन की कऽ दै छन ज्यादा पक्ष नहि लोग हमरा लग आ अहाँ छियै तऽ अहाँ ने करबै कि ओ करतै कथी साथी हम करबै ओकरो जब बियाह शादी हेतै तऽ करतै अपन हाँ, ससुराल बियाह शादी आँय? करतै आ से तऽ टेंशन हम नौकर हरदम छियै लड़ैत ने रहै छै हिनकर सबके ना ना तऽ नौकर भौजाइमे लोक कहै सहिए मे नहि पड़ै आ नहि देखियो पड़ै। रहल जखन ननद भौजाइ जखन नीक रहतै तखन ने हम सबटा करै छियै ने कुचालि चले है हाँ? कुचालि चले हो केहन कुचालि चलतै ने से तऽ अखन किछु नहि चलतै। पुराइ छन ये ठीक छै शान ने? से चले छियै हाँ, शान लोग कहे हो काका तोहर बेटी बड़ पढ़े में तेज देखियौ अखन एक देह चौड़ा भऽ जाए सीना चौड़ा भऽ जाए ठीक छै ने तखन मूड़ी गोति कऽ चल कथी कथी तऽ मूड़ी गोत अखन भाई शान के चल चलै छै ने हाँ। अखन नहि करो ने नहि बतियाओ से देखियौ की अखन दोसर के बेटी ठीक छै जकाँ ने? बुझि लेली हमर बेटी के से ये तऽ केहन हेतै ने जेहन बेटी? हमर खानदान है ओहने खानदानी बाप बेटी रे बाप बड़ नीक खानदान तब छन हाँ ई गुमान नहि चलतन जायदा दिन दुनू बाप बेटा के जे हाँ गुमान छन घरे में आबि से नहि गेलै से तऽ बाहर के चलतन। लोक नहि कहतै से नहि देखियौ कहतै ने देखियौ की दिमाग होइ छै। खराब केने छल हटो ठीक छै ने दिमाग हम बनलै चाय ताय बनल के रे चाहे कनि आराम तराम करब कनि खायब पियब नहि तऽ हरदम आबि गेलै से हरदम हरदम आबि गेलै से। बाबू पता की करै छह की करै छी नाच आइ जाउ। नहि नहि हम नाच करै छी देख ले तो देखियौ ने, नाच करै छी रे कतौ देख लेलक देखिए लीजिए देख नहि लेलकै हँ एगो बात कहू बर्तन हमरा पड़ल यऽ झाड़ू नहि लागल हँ खाना नहि बनल हँ हँ से जे हम कहि देलियै कनि अहाँ बहिनके जे कनि घरके काज किछु किछु कऽ देबै से नहि देखऽ। ताहि खली इएह आब दाइ पढ़े लागि गेलै आब पढ़ जाइते छलै कहे छोड़ू आ झाड़ू लगाउ हाँ, बताउ तऽ कम से स्कूल कम- छोड़ि पढ़ि देतै? कलेक्टर सुनू, बनतै सुनू। ने बेटी जेना हम पढ़ऽ गेलियै तखन केना काम कऽ देतै हैं? घर पर जखन रहै छै तखन नहि कऽ सकै हँ जखन घर पर रहै छै तखन करबाक चाही ने दाइ दबार के तऽ करबे ने करे जे होइ से तऽ कहिए दे झूठ बाजै छै अहाँ सामने मे ओहि कहने रही ने जे दूगो बर्तन धोइ लेल धोइ देने रही हँ अहाँ तऽ हाँ। सामने मे सही तू कम से अहाँ कम सब हमर घर पर बाप- चढ़ेने हँ, छी। हम यदि किछु कहबै ई किछु कहतै तऽ अलग बात भए जाइ छै तू बाप छह बुझलक तू समझबह तऽ कथी हम माथा पर कम से बैठे कम नहि छी ओकरा जहाँ तक होइए कहबे करै छी एकटा इहो छै चारि आदमीके आश्रम छै भाई खाना बनबै छै अरे कते के बेटी ढकलेल बकलेल होइए पढ़े में मन तन नहि लगल तऽ कह कामे काज कर की करबै देख लेबै आ हमर तोहर बहिन जे हमर बेटी उ तेज पढ़े में अखन हमर बात अहाँ हिनका सबके नहि फुराइ छै आ एक दिन देख लेबै केहन के बहिन मुड़ी नीचा करत ना सब से देख अहाँ लेबै कथी सोचैत रहै ठीक छियै छै हम जे पढ़ि लिख के आर मुड़ी सोचै नीचा छियै, होइए, से ऊपर होइए। छै ने हमरा होइए। देखो। हम जाइ छी अपने हम काम करबै खान संग करिए धरिए अथी कम करिए से बस कम हो देखो, गेल पढ़ पढ़ो लिखो तब लेकिन कम बहु से कम पट्टी पढ़ा दियो पढ़ि लै छी नहि कम से कम घरो के काज बाज करते सिखते ने बेटी के काज नहि की होइ जेतै छै हमही जेबै कऽ देबै हैं? सासुरोमे सासुर लूरि तूरि रहतै तखन ने यौ उ लूरि तूरि सिखाबै ओहि लए हम मना नहि करबै करबै जहाँ- पहिले घरक काज तऽ करबै ने लूरि की हँ एगो एगो पढ़ल लिखल तऽ कान काटे ओहो पढ़ि लिख के कान काटै एक पर एक काम कर खाली पढ़ले लिखले नहि होइ छै सब काम करऽ आबे के चाही ये, ठीक छै ने? अहूँके कहै छी कम कभी से कम कभी अहूँ समझ चूल्हे चौका बुझलियै? क्लास नहि बहुत होइ छै समझै हम छियै। सब नहि खाली पढ़लियै हमरे कहब की आ देखो। आओर ककरो कहब ठीक हम छै सब ने? नहि पढ़लियै हमरा तोहर तऽ नहि सबके आबै। ड्रामा हमरा नीक नहि हाँ लगै हमरा तऽ नहि चाय बनाबो हम आबै छी चाय बनाबू देख छी देख छी घर बेटी क्या कहल की बना दै छै हो बौआ एते पढ़ि के तऽ ओ करबे करतै काम काज बड़ बड़ करै छै। हरदम बड़ बेटी करै छै बेटी ने। खसार बड़ नहि शांत करै रह छै। तू हम कहैत रहै छै हमेशा जा दलान हम चाय लऽ के बम के तरह बोले ने जे झनक के बजे हो ज्यादा हमरा झनकटा हचका करू ठीक छै ने ओहो तऽ तेहने छै ढुसि लड़ी की कर की कर ई एना पछिते तऽ हम तानले सहु ले, तान हो सहु जरा हम। बहिन का। कुश्ती जका जे हमेशा लड़ैत रहै छै जल्दी लग हाँ, जल्दी हटी ना। अपनो तऽ कम से कम सोचबै की हैं? की सोचबै अपने अब हम सो नहीं पढ़लिए लिखलिए कम से कम सोचे छियै जे बहिन के पढ़ाबिए लिखाबिए कि जे छै गाँव के अपन बहिन घर के नाम पढ़ाओ रोशन लिखाओ करतै ना, हम अहाँके मना करै छी खूब पढ़ाओ लिखाओ लेकिन हम तऽ ठीक है हम तऽ मरियो जेबै ने घरमे हमरा तऽ कोइ देखनाहर नहि छै ई केहन बात करै छियै केहन बात की करै अहाँ हमर छियै? केहन कनिया बात छियै बुझलियै दुश्मन नहि छियै आ हमरा कनिया बुझतौ ने घरवाली बुझतौ ने तखन तऽ अहाँ सभक पक्षे नहि लैतियै हर घड़ी। कथी नहि हम पक्ष जे लै किछु छी अहाँके कहै हम? छी, कथी अहाँके पक्ष नहि नहि लै अथी हो छी? जाइए। हैं? ठीक छै ने एक बात कहू अहाँ कहबै बहिनके से ने हँ किछु घरक काम काज किछु करै छै ओहि पढ़ै लए जाइ छै हमरा तऽ ई नहि समझमे आबैए जे एतेक सवेरे कतऽ चलि जाइ छै पढ़ै लए देखियौ। आ कतऽ जाइ छै घुमै लए ये सहेली सब जाइ छै ओनाहिते जे छै किछु क्लास उलासमे किछु छूटि जाइत हेतै पढ़ैत तढ़ैत हेतै एते जे दिमागमे छूटि गन्दा जाइत सोचबै हेतै। तऽ से फेर की देख लेबै ने हम गन्दा नहि सोचै छी ठीक छै ने आ ई बात हम 1 2 3 कहै छी नहि अहाँके बहिन नाक कान कटेलक तऽ हमर नाममे अहाँ कुत्ता अहाँ पालि लिअ। गंगोमे पैसि कऽ ठीक छै कहबै ने? ने लेकिन हमरा एहन बहिन एहन सावित्री केओ हेबे नहि करतै पालि लिअ बुझलियै हमरा ने नामसँ कुत्ता ठीक छै ने देख लेबै अहाँ आ तांडव नहि करू बाबू लए जे छै तांडव हम ने नहि करै चाय छी। बना दियौ चाय बुझलियै बना दै छी आओर करबै की करब खाली चाय बनायब अहाँ सबके खेनाइ बनायब इएह सब करब आओर की हम करब करैत रहू करैत की रहू देखियौ आइ की भऽ गेल यै हँ आइ उल्टी होइए हमरा की चक्कर उल्टी आबैए होइए चक्कर आबैए किया यै किछु होइए की गैस तैस भऽ गेल हँ हँ नहि मालूम हमरा उल्टी आबैए चक्कर आबैए खाली आओर किछु भेल खाइयो तैयो करैए हँ खट्टा 20 खाके दिन मन कहलियै कि गेट लगा के रख बड़का कलंक लागि गेलै आइ यै जा कथी भेलै कथी भेलै हमरा बिचे हमर बात नहि पतियाइ छलै देखथुन उल्टी होइ छै खट्टा खाइके मन करै छै लोक बाप रे बाप बड़का कथी बाप रे कलंक बाप? लगेलकन ठीक छै ने रौद में एलै चक्कर चक्कर आबि गेलै उठ बा उठ हँ एनाहिते हमर बात नहि मानू ठीक छै ने ककरो चक्कर आबि जाए ठीक रौद छै। से एलै खट्टा खाइके मन करतै उल्टी खट्टा खाइके मन हँ, देखो सुन बेटी के खट्टा ई की खाइके सुनै मन छियै करै छै। की भेलै हँ बाबू खट्टा खाइके ककरो मन चक्कर करैए चलै छन बेटी के ठीक छै ने एते तऽ कहै खट्टा छलियै, खाइके मन करे हो कुछ तऽ एकर मतलब गड़बड़ है गड़बड़ है अरे बाबू आबि गेल हँ सुनियौ ने बहिन आबि खट्टा गेल खाइके मन हाथ करैया तू, बाप रे। आयल हम उल्टी करे तऽ खट्टा खाइके मन करैया नी कथी भेलै से? जते माथा पर चढ़ा के रखलियो ने नीक ओते बुझी हँ अखन किछो नहि भेल अहाँ सबके ए, देखियौ, कथी भेलै कथी खट्टा अहाँके तऽ आओर फैल गेल कथी बात इधर मैं देखियौ मर जा मर जा देख छ पूछियो ककरो चक्कर ओकर चलै छनि बेटी से पूछथुन पहिले ठीक छै ने क्या उल्टी करै छी की कतऽ छलियै बजे बजे बज आइ के लो कनो ककरो चक्कर ओकर चलैया गे बाजल कथी नहि छौ कथी ले चक्कर चलै छै बाप रे हेल ले हेल ले स्वाद कहै छलै मौगिया हेल ले। हमर हैं? मौगी हमर मौगी के बात नहि अरे, हमर पुतोहुआ ठीके कहै छै। पुतहुआ मरि जा मरि जा भऽ गेल मरि- आब जे नाक कहीं कान के नहि कटा छोड़ला। गे, बड़ साँझ कहीं से के- चलै छलखिन एना कऽ मुंडी ठेका मुंडी गोड़ आगे। चल तऽ हौले बाजू ने हौले बाजू होले घर के किया बात होले ओहि दिन हम कहै दै छलियनि ककरो आगे, मानै छै तोरा पर एते भरोसा के कि हमरा एहन बेटी ककरो हेबे नहि ली, तैं तैं बाप के ली। पगड़ी खसल कुमारि मे है? कऽ कऽ तकर बाद एलहुँ मरा मरा ए, ली। मरा लगे है क्या मरा के छै के छै के छै केकर न आ के छियै कतऽ बाजू हमरा तऽ बाजैत जे छै ने शरम लागैया बाजू ने के? लाज लाज नहि ने के? के फूलचनमा के बेटा मैं फूलचनमा के बेटा लिअ लिअ गाँवे के वएह छोड़ा दे तू गाय गाँवे के छौड़ा छियै आब लिअ आब कते छपबै मरि जो मरि जो मारि दह के मारि दह हैं की करबह की करबह ओ तऽ पहिले से शादीशुदा छै जहर खा के मरि पहिले गेल से शादीशुदा छै किया जहर खा के मरि गेल कनी ई सब करे से पहिले सोचल ही नहीं बाप हमर भाई के बारे में खानदान कुल सोचलियै? खानदान के की होतै हैं? बाप भाई के की हैत हाँ? सुहाग- भए जे जाइया चौक चौराहा मौगिया केना कहै पकड़ छलै देतै हमरा हम लोग के पर पर चैती हम करे वाला हम बैठे छी आब हम कहाँ नीक मुँह बात छै ने करब हैं आइ मौगिया के बात मानने रहियै आ उ छोरा तऽ शादीशुदा है, एगो बच्चो है हमरा फोन करे जौहर आइन का सीधा दऽ देतै हाँ ठीक कोन तो ओकरा गर्दन तक के मारि देतै, गर्दन तक के मारि मार हाथ मार हाथ पुलिस वाला ये तऽ तहन सबके हाथ करी तोरा अच्छा चक्कर में चुपचाप हम रहऽ दुनू प्राणी खेनाइ जायब। माटी कऽ दिहऽ हम तऽ नहि की करियै? जायब हम तऽ भाइ कहबै हम पहिलेयो कहै छलियै हमर बात के विश्वास सुनू आब तोहर बात जे छै ने बिलाइ के पात आब जे कहतै इएह कहतै बुझलक हमेशा ई कहै छलै हम एकर बात के टालै छलियै हँ, हैं? ठीक कहै हमहूँ छै। सोचै छलियै हमर बहिन नहि, जे पढ़ि हमही लिख खराब रहियै हमसब नहि घरमे पढ़लहुँ सब लिखलहुँ तऽ हमर बहिन पढ़त लिखत एगो हमरा किछु घर नाम पर रोशन घर- करत बड बड नाम रोशन केलकै हैं? बड नाम रोशन केलकै आब एकर अरे किछो कुमार नहि बार हेतै, रहते ठीक छै ने? तऽ छौड़ा से जबरदस्ती हम बियाह करवा देतियै आब आ उ की छौड़ा करबै? के खुद एगो बच्चा है बाप रे की करबै की आब करबै हमरा खुद नहि समझ की मे करबै? दिमाग एकर काम लगा नहि देबै तऽ करैए, कतौ की बियाह करबै करबा से? कतौ नहि ई सप्ताह के अंदर में करवा करबा आ पेट में जे छै तकरा की हाँ। करतै हाँ तऽ ई अपने आर के पता है झाँपि तोपि के कराबै के है कोनो लड़का खोजे आ छी कते सीधे दिन पेट बियाह में करा छै कते दिन कहिया ये पेट में बजत बजत एक दू महीना के भाय देखियो एक दू महीना सुना सुनू हमर बात सेहो नहि पता छै जे एक महीना छै दू महीना के छै छोड़ू ने, 10 महीना करब या 50 महीना एकर बियाह कराबऽ ई पाप के जे छै हटाबऽ तऽ सर और दोसर चीज डॉक्टर के पास में जा हम सब तऽ नहि जेबऽ हम सब नहि जेबऽ हमरा लए हमर बहिन मरि गेल डॉक्टर के पास जेबही तऽ हथकड़ी लग जेबही आइ काल्हि डॉक्टर सब कुछ भए करे है सब भऽ जाइ छै पैसा पर हो यदि भऽ गेलै तऽ ठीक छै नहि तऽ भोगतै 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 कुछ नहि शांत रह कनि अकल से काम लिही की करै छियै अरे नेंगरा नहि हो हाँ ओकरे सा ओकरे बेटा के सार है हमरा ओ सब किछु नहि पता हमरा बस ई पता ये बस एहि जंजाल के हटाबऽ बस तो मारे पीटे से अच्छा है ओकरा बेटा से केन तो करवा दे छियै करबा सार से काल्हि भने किछु भी हेतऽ हम एकरा अपने बनबै तऽ आइ भेने जे ई होइए आइ आब अपनाबे वाला ई रहलो रे हाँ तऽ बस बस आ कर मरि दै नहि के है। गेल, जहर मरि खा के नहि मरि गेल, जेतौ हैं? कतौ हाँ एगो ओकरा सोच मारि लै देतै छियै बचपन घरके मे बारेमे। सूर्य मे मारि देतै हमारा की हैं? पता कि एहन कुछ की कहियो अखन हम गर्मी हेतै आइ की कहियो अखन हम मैं हमर कोन हैत हैं आगे कनिको हमर सबके चेहरा नहि ने हमरा देखबै। चक्कर आबैया उल्टी जैसे मन हाँ, चक्कर मरि जो मरि जो चक्कर आबै मरि जो चक्कर आबै छै, मरि जो ने गे, मरि जो। अखन जे मरि जेबै ने अपने आप तऽ बुझबै जे छै मरि गेलै हल्ला नहि एलै कर स्कूलसँ हल्ला चक्कर नहि आबि कऽ मरि कर गेलै हम अखने जाइ छी नेंगरा से बात करै छी बुझलियै इएह सप्ताह के अंदर कभी की कहबे कहबे हमरा चल जा तू अंदर जो भाग भाग कभी हमरा दियाद परसौती होय वाला है बुझलियै कभी शॉर्टकट में करवा दै छी बियाह की करबै देखऽ बाबू हाँ। देखू अहूँके हम बात सुनै छी हमरो बात सुनू अहूँके बात सुनबै केओ गोटा अपन राय विचार सब मिलजुल कऽ करू बात बुझलियै जे हुए से नीकसँ करू एहि जंजाल हटाउ नहि तऽ ई ई एरिया ठीक नहि होय एक सप्ताह के अंदर जे करेबै से पूछलक हम किछु नहि बजबऽ हम आब किछु नहि बजबऽ जे हम बजता हम मौगिया अरे बजबै बस मारे पीटे से अच्छा होते झाँपि देब के तोरा मालूम रहे पूछथुन 10 दिन के अंदर में बियाह जो करथुन तऽ कऽ लो ठीक छै ने तऽ गाँव लए जेतै लगन चालबे छै करबाबऽ ठीक छै अखन पतो नहि कहथुन चलतै हमरा ठीक छै, आबै इमरजेंसी छी आबै छी हम।